प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा अहाँ सबके अपन मिथिला धाम में स्वागत करै छी और बताबऽ चाहै छी जे अनंत चतुर्दशी व्रत कहिया छियै। तऽ जानैसँ पहिने अगर अहाँ सब हमरा चैनल पर नया छी तऽ पहिने हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकनके सेहो दबा दियौ, जाहिसँ हम जे किछु पारम्परिक गाना पाबनि तिहारसँ सम्बन्धित जे किछु अपलोड करब ओकर नोटिफिकेशन अहाँ सब लग चलि जायत। तऽ चलू जानै छी अनन्त चतुर्दशी कहिया छियै। तऽ अनन्त चतुर्दशी भगवान विष्णुके अनन्त रूपके पूजा कयल जाइ छनि। एहि दिन भक्त पूरा दिन उपवास राखै छथिन आओर विधि विधानसँ पूजा करै छथिन आओर पूजा केलाके बाद पवित्र धागा बान्है छथिन, यानि रक्षा सूत्र। ई धागा कपास या रेशमके बनल रहै छै आओर ओहिमे 14 गाँठ बनल रहै छै। अनन्त चतुर्दशीके दिन गणेश जीके विसर्जन सेहो कयल जाइ छै। एहि लेल ई पर्वके महत्व आओर बढ़ि जाइत छै। अनन्त चतुर्दशी यानि 19 सितम्बर 2021 के रविवारके दिन मनायल जायत। अनन्त चतुर्दशीके तिथिके प्रारम्भ 19 सितम्बर 2021 सुबह 5:59 शुरू हैत आओर 20 सितम्बर 2021 के सुबह 5:28 पर समाप्त हैत। तऽ आइके वीडियोमे बस एतबे अछि। फेर मिलै छी दोसर वीडियोके साथ। धन्यवाद।